एक बेर में 5टा भैंसी के फार्म खोल देबै, यहाँ दूध बेच बेच के 1000 रुपया रोज कमेबै। एक गिलास के दूध पिया देबौ तऽ यहाँ में तू दंग दंग भए जेबी। उसी का फोन आया है। हेलो। क्या ना बड मिले के मन करे छै, बड जरूरी हो बात करे के य। अच्छा ठीक है, तो हम आ रहे हैं। हाँ जल्दी आ, बड जरूरी बात छै, बुझली? हाँ तो घर पे पापा भी है ना, थोड़ा सा टाइम लगेगा ना। अरे टाइम लगते छोड़ ना, कहीं ना कोनो काम से जाय छियै बाहर। अच्छा ठीक है, हम देखते हैं, मौका मिलते ही निकलते हैं रूम घर से। हाँ जल्दी आओ, बैठल छी ओइ लारे टाल। ठीक है। यार सब दिन पप्पे पप्पे भूकैत रहै छै, कहियो जे सुहरदे मुँहे कहिते जे हमर पप्पा नहि छै, हम आबै छी झटक दनी। सब दिना पप्पे पप्पे छै घर पर, पप्पे छै घर पर। यार सब दिन ओतबे लीला करै छै। कते देर भऽ गेलै अखनी तक एबो नहि करलै। और बापो छै एकटा काले छै घरमे। आइ सब बात बापके बारेमे एते फुटका देबै ने। हे के छी? छोड़ ना, बैठ बैठ। बुझै छी हम तू ही छेबी। ले बैठ। कते टाइम लगा देली कह तो। तो टाइम नहीं लगेगा। कहियो कहने है भी जे हमर पापा नहीं छै घर पर, चाहे कोई नहीं छै घर पर, सब दिन कहै छी पापा छै तऽ ऊ छै तऽ ऊ छै। तो पापा घर में रहते तो कैसे आ जाए? पूछते नहीं कहाँ जा रहे कहाँ नहीं। पार पवा दै छै लोक, केहन के बहाना लगा देते से तऽ बुझबे न करते। अच्छा ऐसे ही लगता है ना। है सुन ना। हाँ। एकटा गप तोरा लग रखने छौ बड़ी मन में। हाँ, तो बोलो ना। सब दिन जे है से ओकरे बापे लग रहबे, सब दिन तोरा बापे नहीं कमाक छौ, तू बुझलिही? बुझली कि नहीं? हम जे कहबो से कर, हम जे कभी न तू से देला तैयार छौ। हम तो समझ रहे हैं ना। सब जते खर्चा बर्चा जते छै सब तोरा ले हम हाजिर, जखनी कहबी तखनी तैयार छी हम। तो का करे बताओ? बाप के छोड़ दही, बुझली? सब दिन पापा को कैसे छोड़ दे? अरे बाप बूढ़ वृद्धा छौ, बाप आइ छौ काल्हि नहीं छौ। हमारे बिना पापा का कोई है? और पापा के उम्र हो गया, हम कैसे छोड़ दे पापा को? अरे हम बुझ गेलियै ना तोहर बात, तऽ सब दिन बुझै छी, सब दिन उ कमा के नहीं खिया सकतो, बुझली? इसके मतलब छोड़ दे, कमा के नहीं खियाएंगे तो? तऽ हमरा संग रहना, जब भी कहै छौ तब भी तू जा, जब भी जब मर्जी कहै छौ तखन तू जा। फोन तो करै हम छौ तो आते तुरंत। ही हैं, ऐसा नहीं है, थोड़ा सा देर से आते हैं लेकिन आते हैं ना। वएह तऽ प्रॉब्लम छै, देरे वाला तऽ प्रॉब्लम भऽ जाइ छै। आपके पास टाइम ही नहीं है ना। टाइम नहीं रहै छै, हमरो घर पर छै गार्जियन ने, जेनाहिते तोरो छै तेनाहिते हमरो, लेकिन हम तैयो सबके बात काटि के चलाबै छियै ना। हमको भी तो देखना पड़ता है ना, घर पे थोड़ी कोई है पापा के अलावा। ज्यादा पापा पापा नहीं भूख बुझली, इंग्लिश नहीं बज, मैथिली में बज। हम क्या करें, हमको मैथिली नहीं आती है। छोटे पर से हम पटना में पढ़े हैं तो हमको कहाँ से मैथिली आएगा? तू हम एते बात नहीं बुझै छियै, तोरा से हम क्लियर करबौ, आ तू हमरा संगे बियाह करबी कि नहीं करबी से पर कह। इतना जल्दबाजी क्यों है? इतना अभी हमारा जल्दबाजी? पूरा पढ़ाई बाकी है। हमर भैंसी बियाह वाला छै, तकर हमरा झकने नहि छै कि भैंसी बियाह वाला छै तऽ भैंसी बियाह दै छै तब जेबै कतौ, आ तोरा पढ़ाई पढ़ाई ओतबे में लगल रह। हम पढ़ाई नहीं करेंगे, पढ़ाई नहीं करेंगे, आज के दुनिया में कुछ नहीं है पढ़ाई के अलावा। ए केहन केहन पढ़ला लिखला तऽ बकरी चरबै छै, हम भैंस चरेनाइ तोरा चक्कर में चीज छोड़ देनाइ कल। तो अब भैंस चराते, हम पढ़ाई करके कुछ करेंगे तब ना आगे जाके कुछ खाएंगे पिएंगे कमाएंगे। ए, हम छी ना कमेला यार, हाथ करी हम दिमाग लगबैत रहै छियै अहीं के बारे में। एक बेर में 5टा भैंसी के फार्म खोल देबै, यहाँ दूध बेच बेच के 1000 रुपया रोज कमेबै, एक गिलास के दूध पिया देबौ तऽ यहाँ में तू दंग दंग भए जेबी। अच्छा। हाँ तो कथी तऽ कमाई तमाई के टेंशन तू कथी ले लै छी? तो शादी शादी भी मत करो, अभी बहुत समय है। ई सब नहीं बुझै छै, बहुत समय आता, 4 समय 5 समय, हमरा आइ क्लियर करऽ पड़तौ आइ। तो आज कौन चीज क्लियर चल करो? बा- अभी हम कैसे बताएंगे? हम भाग के तो हम शादी करने वाले नहीं हैं। चल ना, भाग जाइ छी। नहीं, हम भाग के नहीं शादी करेंगे, मेरे पापा की इतनी इज्जत है, हम भाग के शादी करेंगे जो नाके कटा जाएगा उनका। तोहर बाप तो हमरा संगे शादी करतौ, सब दिन लफुआ अफुआ समझै छौ, लफुआ छै छोरा लफुआ छै, ने करतौ शादी आ ने कहियो करऽ देतौ। हमरा संगे कहियो न कऽ देतौ तोहर बाप। तो लफू काहे नहीं बोलूंगा, ऐसे घूमते ही हैं। तऽ भैंसी चरबै लए जेबै तऽ घूमबै नहि तऽ कथी हेतै? हाँ, 10 गो लड़का लोग के भैंसी चराते हैं ना। आ भैंसी एकटा भैंसी एगो चरै छौ ने, सबके साथमे भैंसी चरै छै। आ तोहर बाप हमरा संगे कहियो तोरा बियाह नहि कऽ देतौ, कैला कि हमरा सब दिन लफुआ समझै छौ आ लफुआ कहैत एलौ। तो अपना पापा को पापा से बात करने के लिए भेज देना। आ तेने हमर बाप छै, हमरो बाप नहि चाहै छै जे हमर बेटा बियाह कऽ ले कतौ। तो ठीक है, थोड़ा सोचने दीजिए तब हम समझेंगे। आब कथी तू सोचबी, सोचे वाला टाइम नहि रहि गेलै। जे करबी अखनी कर, अखन के चाल निकलि जाइ छै। नहीं, हम बाबा नहीं भागेंगे। तोहर बाप जिंदगी में हमरा संगे बियाह नहि कऽ देतौ, बुझले? आ दोसर जगह कऽ देतौ तऽ हमरा तऽ बुझिते छी कते प्रेम, कथी कहै छै ओकरा, प्रेम करै छियौ तोरासँ। हम देखते हैं पापा से बात कम, सोचते क्या तैयो तऽ करेंगे। पापे पापे बजै छै। कत्ता गेलै? चल अपना और तऽ तकैत भागै तकैत छी, एकदम बुझलियै? मे पापा इएह तऽ मुसीबत छै एकटा। चल अपना सब उठ, तोरा सब उचनिया देख हे, कथी करै छी एहिठिना? जा छोड़ा रे, देख कथी करै छी रे? ओनाहिते नहि कुछो। नहि किछो करै छी तऽ जे बैठल गेल छी? ठंडा छी ताहि दुआरे बैठल छी हो। फुलचनिया। हाँ पापा। अरे तू तू तऽ कहै छली जाइ छी खेत देखै लए पापा, तऽ एहिठाम कथी करै छी? वैसे ही बैठे हैं। तू बैठी हुई है, वो लड़का क्या कर रहा है? वो हमारे दोस्त है। दोस्त है? एक लड़की और लड़का का दोस्ती तो क्या होगा, आज के जमाने में लड़का लड़की दोस्त होता है। तू कथी करे चलिए हमारा? बैठल छी देखै नहि छ? बैठ के फायदा कथी चलो है? लड़की जरे बैठे छी कि लड़का जरे तोरा बैठक छै? भैंसी चढ़ै छै ओतऽ हमर। अच्छा, तो तू क्या कर रही है इस जगह है? बैठे हैं ना। बैठे हैं, थोड़ा सोचना भी। अरे किसी लेडीज लगा बैठोगी, आ लड़का लगा बैठोगी, आकाश पताल का अंतर हुआ। चलो चलो घर चलो, चलो तुम्हें मैं बताता हूँ, घर पे चलो। रे साला अटकला लुदरा रे, चोट रे, चोट लग चोट लगे रे। ने, कथी तू करे चलिए? बैठल छै। बैठल चलिए तू, तोरा हम दबेली दबेली दबेलिए तोरा हम सब दिन। क्या दिन हटलियो वहाँ? चोट लगे। क्या दिन तोरा हटलियो? चोट लगै छै, चोट लगै छौ। कथी तू करे छलियै जरा? नहीं, कथी कथी करे? तोरा अपन बेटी पहिले सामान में अपने आप जर करेला हमरा। हमर बेटी सम्हार में नहीं, तू आज मन बैठ के करे चली कथी? अपने आयल छल जर कर, हम भैंसी तोरा भेंट कर ले चलो वो हाँ तऽ। खेत या खेत या खेत खेत या खेत या चले या। जबरदस्ती वाला बात नहीं करब। जबरदस्ती आइ जिनसा जे सार हम देख लेलियो तऽ चिन्ह ले तू। तऽ अपना बेटी के हटि ला पहिले, कैला हमरा कहै ला? कथी कहलको तोरा? कल के तऽ भैंसी चरबै छी तऽ हम एबो। सब दिन तऽ भैंस गाय माल चरल ही तऽ किया नहीं गेली? हमर बेटी बीए में पढ़े है, बीए में। बीए में पढ़े तऽ आ तू कथी में पढ़ चालू है में? बीए में पढ़े तऽ अफसर बनि जेतौ। अफसर नहीं बनती तऽ कथी? जबरदस्ती वाला बात हटकटी करे जो। जे आइ दिन तऽ आइ दिन अब देखो मारे ने बुझला ने। देखै जाइ छियौ, हमरा बेटी के जे कुछो कह रहा है दिन से तऽ वो कोट मोट के केस उखाड़ लेबो हम। अपना बेटी के सम्हारे पड़े। सम्हारा। अपन बेटी सम्हारे में नहीं रही हमरा कहि लगले। एको बेर तकला एम्हर तऽ बुझि ले। तू चुपचाप चलि जाओ। से कहि दै छियौ, तू चिन्ह ले तू हमरा। कथी करबह? कथी करबह? देखो बहुते मार कथी ले रखली तोरा? कथी बुझाओ तोरा? चोट नहीं लगे जा। चोट लगे एक दिन से एम्हर ला तऽ बुझि ले तू। बड़ी मार मारबौ। दांत काट लेबो उड़ी में उड़ी देखब तो। उड़ी देखब तऽ खच्चर कहीं के नहीं तऽ। अपना बेटी के सम्मान लेने छी हम, कहै छियै छौड़ी के तोर बाप बुझे वाला नहीं छौ, हमरा सबके बियाह नहीं कऽ देतौ, नहीं कऽ दे, हमरा उड़ैड़े के लऽ कऽ भागि जेबै, लइए कऽ भागि जेबै। तब बुझैत रहतै केहन मजा झझकला ओकरा संगे पंगा लेनाइ। हँ, भागि जेबै लऽ कऽ, तब लैत रहतै गोलगप्पा खाइत रहतै नूनगर चहटगर, तब बुझतै हमर बेटी भागि गेलै, तब मजा एतै।